दुर्गा पूजा आबैवला छै। हर साल हमसब रावण वध करै छी। प्रत्येक साल रावण वध। हमर दिल्लीमे दुर्गा जीके मूर्ति नहि बनै छै, लेकिन गली गलीमे रावण वध होइ छै। रावण वध परिकलतामे कतेको बरिससँ रावण जरायल जा रहल अछि, कतेको बरिससँ रावण जरायल जा रहल अछि। अदलाह पर नीकक विजय, अदलाह पर नीकक विजय प्रतीक सब मगन भऽ नचैत गबैत अछि। सुरा सुन्दरीके दौड़मे, सुरा सुन्दरीके दौड़मे, राजनीतिके होड़मे राम ते की मनुख रावणो बननाइ बिसरि जाइत अछि। सुरा सुन्दरीके दौड़मे, राजनीतिके होड़मे राम ते की मनुख रावणो बनना बिसरि जाइत अछि। ज्ञानी रावणक एकेटा पाप छल, ज्ञानी रावणक एकेटा पाप छल, पर स्त्रीक अपहरण। मुदा ओकरा स्पर्श धरि नहि केलक, मुदा ओकरा स्पर्श धरि नहि केलक। मेघनाथ पिताके आदेश मात्र पालन केलक, मेघनाथ पिताके आदर्श मात्र पालन केलक। तऽ कुंभकर्ण अपन ज्येष्ठ भ्राताके, कुंभकर्ण अपन ज्येष्ठ भ्राताके, मुदा जरायल तीनों जाइत अछि, मुदा जरायल तीनों जाइत अछि। हम की मनुख बनि जाइ छी? मुदा जरायल तीनों जाइत अछि, हम की मनुख बनि जाइ छी? अपन अवगुण पर की विजय प्राप्त कऽ लै छी? देशक करोड़ों रुपैआ स्वाहा भऽ जाइत अछि, देशक करोड़ों रुपैआ स्वाहा भऽ जाइत अछि, पर्यावरण दूषित भऽ जाइत अछि। अपराध, बलात्कार, राजनीतिके दाव पेचमे की हम राम बनि जाइ छी? की हम राम बनि जाइ छी? हँ, विभीषण जरूर बनि जाइ छी। हँ, विभीषण जरूर बनि जाइ छी। अपने लोकक घर अपने तोड़ऽ लगै छी। फिर कथीके गुमान, फेर कथीके गुमान, कोन अहंकार? साले साल रावण रहबाक मनुखक ई कोन अहंकार?